नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली। आइ जुड़ शीतल छियै आओर चलू आब हम अपने सबके बता देब कि हमसब तऽ गाँवमे रहै छी। परदेसी भाइके खास कऽ कऽ बता देब जे हम भोजन पर बैठ गेलहुँ। आओर ई देखियौ, मुनगाके सब्जी छियै। अपने देखैत हेबै जे आजुका दिन मुनगा जे छै से अहाँके एकदम अनिवार्य छै। तऽ ई मुनगाके सब्जी भऽ गेल आओर ई अहाँके बड़ी झोरी भऽ गेल अहाँके। आओर ई देखबै, ई देखियौ, ई अहाँके एकरा तरुआ भुजिया, जेकि आइके दिन छै। आओर ई देखियौ, पापड़ है। यानी कि जे मिथिलाके भोजन होइ छै से आइ हमसब जुड़ शीतलमे कऽ रहल छी। तऽ आओर सब देखै छियै, हमेशा अपने सबके हम देखबैत रहै छी जे पोता पोती हमरे साथमे रहै छथि, हम खाइ छी तऽ बड़ा आनन्द लगैया। आओर अहूँ सबके जँ अगर कहीं पोता पोती हुए तऽ साथमे बैठाके खिबै आदत लगाबी आओर अच्छा अच्छा संस्कार दियै। तऽ चलू, जँ अगर ई भोजन अपने सबके अगर नीक लागल आओर नीक लागत तऽ लाइक, सब्सक्राइब, फॉलो आओर कने शेयर दबाके कऽ देबै। तऽ जय मिथिला, जय मैथिली।